हमरा पीछा में अहाँ सब देख सकै छी एकटा बाहुबली फिल्म जे मैथिली में बनल है, ओहि फिल्मक नाम अछि राजा सलहेश, जे काल्हि सँ यानी 29 मार्च सँ जे छै से मिथिलांचल के कोना कोना में जे फिल्मी हॉल अछि ओहि हॉल में जे छै से जाकऽ देख सकै छी। सबसँ ज्यादा हम अहाँ सबसँ आग्रह करऽ चाहब जे अहाँ सब एहि फिल्म के अधिक सँ अधिक संख्या में आबि कऽ देखू। मिथिला के पहचान जे हेतै, आइडेंटिटी हेतै, से सलहेश से हेतै। उदाहरण के लेल अपना सबके जे आइडेंटिटी में से माने कुंवर सिंह अपने छथि, अकबरो सेहो अपने छथि, या राम सेहो अपने छथि, लेकिन जहन मिथिलाके बात हेतै तऽ राम नहि, सीता अपन छथि, सलहेश अपन छथि, तखन एतुक्का जे छै से अपन दुर्ला दयाल या अपन जे छै से मालिन बहिन सब, ई सब अपन भऽ जाइ छथिन। एहि क्षेत्रके पहचान, मिथिलाके पहचान जे छै से सलहेशसँ हेतै। मैथिल फिल्म जे छै से राजा सलहेश बनाबऽके की उद्देश्य अछि? अपन समाजमे बहुत रास लोकनायक सब भेला, जेना दुलरा दयाल, लोरिक, कारिक पजियार, ज्योति पजियार, हँ, ओहिमे से अग्रगण्य हमर सबके लोकनायक छथि। सलहेशके गाथा छै, नाच छै, 7 दिन 7 राति तक होइ छै नाच, हँ, लोकसब एखनो हुनका मानै छनि, लेकिन फिल्म पर सीरियल के रूप में एखनो ई नहि आबि सकलखिन। तऽ हमसब सोचलियै जे मैथिली में एकटा बाहुबली टाइप के सिनेमा, बाहुबली के अर्थ आइ काल्हि निगेटिव होइ छै, निगेटिव अर्थ में नहि, पॉजिटिव अर्थ में, एकटा जिनका लग बाहुबल रहनि, 6म शताब्दी में अपना सब लग राजा सलहेश सनक एहन लोक भेला जे जिनका बहुत लोक अत्याचार केलकनि, पीड़ित केलकनि, शोषण केलकनि, लेकिन सबके से लड़ैत ओ राजा भेला आओर कालान्तरमे ओ धीरे धीरे ओ अपना सबके भगवान भऽ गेला। तऽ एहन फिल्म बनायब आवश्यक छलै। ताहिके लेल डॉक्टर सी एम झा जे मरुकिया गाम खजौलीके छथि, तऽ हुनका अपनो बहुत मोन रहनि शुरुएसँ जे हम एकटा सिनेमा बनाबी। खास कऽ के युवा अवस्थामे ओ कए बेर अटेम्प्टो लेने छलखिन हेँ, लेकिन हुनकर से अन्य बहुत रास बिजनेसमे व्यस्तताके कारणे ओ नहि बना सकल। गपशपके क्रममे एक दिन कहला तऽ तखन भेलै जे फिल्म बनायल जाय। फिल्म बनायल जाय तऽ भेलै जे अपना सब 5-7 टा 10 टा सिनेमा बनायब, सीरियल बनायब। तऽ भेलै जे शुरुआत कतऽसँ कयल जाय, तऽ भेलै जे शुरुआत अपना सब सलहेशसँ करू। एखन तक मैथिलीमे जते सिनेमा बनलै, अहाँ देखबै कि ओहिमे बेसी सिनेमामे जे एकटा जे छै सवर्ण समाजके लीड रहै छलैए, आओर जे अपना सबके सवर्ण समाज जे छै ओ आइके डेटमे आब तऽ जातीय गणना सेहो भऽ गेलैए, जनगणना, तऽ अपना सबके जे छै से जातीय जनगणनामे 10-12% से 15% तक सवर्ण छथिन। तकर बाद जे 85% जे समाज छै तिनका लेल सिनेमा नहि छलैए। हमसब वएह विवाह दुरागमन या ठाकुर चौधरी वला सिनेमा बनबैत रहलियै। ओहो सिनेमा सब जरूरी छलै, आधार तऽ वएह रखलखिन, मने जे नींवके पाथर वएह सिनेमा सब छै, लेकिन आब सोच बदललैए, सोच बदललै, जमाना बदललै, तऽ आब से मने केओ विद्यापति बना रहल छथि तऽ केओ सलहेश बना रहल छथि, तऽ उम्मीद करी जे अबैवला समयमे लोरिक बनतै, आल्हा उदल बनतै। इएह फिल्म अगर लोकके नीक लगतनि राजा सलहेश, तऽ हमर जे प्रोड्यूसर छथि डॉक्टर सी एम झा जी, और आगे बनेता, ओ आल्हा उदल के, हाँ, विभूति सब छथि, उनका जे छै से पहचान जे छै से दियाबऽ के कोशिश करता। हाँ, आल्हा अच्छा, उदल। ई मोन में कहिया आयल जे राजा सलहेश लिखी आ एहि पर जे छै से नाटक, एहि के जे छै से फिल्म के रूप में उतारि कऽ समाज के, सब समाज के देखाबऽ के करी? एकटा लेखक के तौर पर हम पिछला 30-35 साल से सक्रिय छी, लगातार लिख रहलहुँ हँ, कविता कहानी ई सब लिखैत रहलहुँ। ओहि क्रम में ई आयल चिंतन, लेखक तऽ चिंता और चिंतन में डूबल रहै छै, ई जरूर लागल जे हमर समाजके जे वंचित समाज जे अछि, आब अहाँ एकटा महादलित, महादलितके घर कतऽ छै? एखनो बीच बस्तीमे नहि होइ छै, गामक कातमे दक्षिणमे एकदम उपेक्षित जकाँ। तऽ ई तकलीफ दै छलए। हमर कवितामे ई सब आयल अछि जे कहिया ओ मुख्य धारामे एथिन, कहिया बीच बस्तीमे हुनकर घर हेतनि, ई सब सोचैत रहियै। इहो सोचैत रहियै जे गहबर जे छै, जेना आइ हिन्दू सब बहुत लोक अजमेर शरीफमे चादर चढ़बै छथिन, पटना हाई कोर्टमे जे मजार छै ततऽ चादर चढ़बै छथिन। तऽ की अपन हिन्दू या अपन जे सवर्ण समाज छै ओ गहबरमे डाली नहि लगा सकैए? नहि, कि बहुते जगह तऽ लगबै छथिन, हँ। लेकिन चोरा छुपा कऽ लगबै छथिन। हँ। लेकिन इनका जे छै से ओ रूप नहि मिले नहि या ओ पहचान नहि मिलल छलैया जे हँ। अपने फिल्म के माध्यम से हँ। लोक के बीच में लऽ जा रहल तऽ ई छियै। चिन्ता रहै कि जे नहि, सलहेशके सलहेश पर केवल एकटा खासे जातिके कॉपीराइट नहि हेतै, सलहेश सभक छथिन। सभक छथिन। तऽ हँ, नहि सभक। नहि, राजा सलहेश के बारे में अखनो धरि धारणा छै जे पासवान समाज यानी नहि। दुसाध जाति जे छै से हिनका पूजा पाठ करै छनि। ठीक छै, ठीक छै, ई एतऽ तक छै, ठीक छै जे ओ विशेष पूजा पाठ करै छथिन, लेकिन हुनके टा नहि छियनि, ओ हमरो ई पूरे छनि। मैथिल के छियनि। जी, पूरा मिथिला। मानथिन हिनका? किया नहि मानथिन? ओकरे ओकरे तऽ छै, ओहि आधार पर तऽ ई फिल्म बनलै। देवता के कोनो कॉपीराइट नहि होइ छै। कॉपीराइट नहि होइ छै। नहि। हँ, सही बात छै। गाँव में गहबर छै, राजा सलहेशक गहबर छै, दीवारक गहबर छै, तऽ ओहिमे कॉपीराइट नहि होइ छै, लेकिन कतौ ने कतौ जे बान्हि देल जाइ छै। हँ, नहि, ओ ओ ओ गलत छै। आओर दोसर ई हमसब एकरा से ओहि रूपमे जेना कहबै जे पूरा पूरी धार्मिक फिल्म बनेलियै से नहि छै। धर्मके थोड़ा बहुत जे छौंक छै, जे चूँकि ओ लोक देवता छथिन, लेकिन एकटा कॉमन मैनके जर्नी, एकटा कॉमन मैन, एकटा आम आदमी केना बच्चासँ भगवान तकके यात्रा करै छै तकर से मने से। अच्छा। दोसर एहि फिल्ममे की छै, जेना से ओहि समयके जे स्थिति रहै, सामंती अत्याचार, शोषण, अन्याय, मने अशिक्षा, गरीबी, ई सबटाके कोना सलहेश अपन समाजके लेल या तत्कालीन समाजके लेल केना समाज सुधारकके रूपमे अबै छथिन। मुख्य एखनो अपना सब अशिक्षित समाज, अपना सब लग बेसी छै, तऽ अशिक्षितके संख्या ज्यादा छै, ओहि समयमे तऽ बेसी रहल हेतै। सलहेश पहिलुक बेर एहि तरहसँ कहलखिन जे सबके पढ़ाइ। एहि फिल्ममे देखबै जे सलहेशके सपना रहै जे ओ सब पढ़ै। सब पढ़ै, आ वएह सपना ने फेर बादमे आबिके से चाहे बाबा भीमराव अम्बेडकर कहै छथिन जे कि जे पहिलुक हथियार छियै कोनो भी व्यक्तिके शिक्षा, तऽ शिक्षा जरूर धारण करी। सलहेश 6म शताब्दीमे एकर आह्वान कऽ चुकल छलखिन हेँ। ई सारा चीज एहि फिल्ममे हुनकर समाज सुधारकके रूपमे जे भूमिका छै से एहिमे देखायल गेलैए। तखन फिल्म छियै, फिल्ममे थोड़ा कहै छै जे कने इंटरटेनमेंट चाही, फिल्म अन्ततः लोक मनोरञ्जनेके लेल जाइ छै। हम ओतऽ इतिहासके सङ्गे बहुत चतुराइके सङ्गे से जेना से मनोरञ्जनके तड़का यानी फोरन से देने छियै। नीक बनल छै फिल्म? बहुत नीक, बहुत नीक। बाहुबली टाइप के फिल्म बनल छै। जी जी, एहि फिल्ममे हमसब पैसाके चिन्ता नहि केलियै, करोड़ो रुपया लागल छै एहिमे। एहिमे से ई जरूर छै जे एहि फिल्ममे से VFX के इस्तेमाल भेल छै। जेना बाघ सने लड़ाइ छै तब सुगा, एहि पूरा फिल्ममे हीरामन तोता छै जे सलहेशके सम्बन्धिया छियै, मैसेंजर छियै, तऽ ओ सारा चीज जे छै से हीरामन की बाघ की पर्वत पहाड़ देखेने छियै। सारा चीज VFX के माध्यमसँ देखेलियै। यानी पहिलुक बेर मैथिलीमे एतेक 80% तक VFX के इस्तेमाल भेलैए। हँ, एकर फिल्म देखलाके बाद अहाँके ई मोनमे आबि सकैए जे एहि फिल्मके कनि एना बनबितियै, कनि एहिमे इहो रहितै, कनि एहिमे ई चीज नहि रहितै। हँ, जोर के बात ई हेतै। रहतै तखन तऽ आगे फेर जे छै हँ, से ई एकर आधार रूप छियै। केओ दोसर प्रोड्यूसर एता, कोनो दोसर डायरेक्टर एता, इएह कहानीके राजा सलहेशके नाम बदलि कऽ ओ अपन वीर सलहेशसँ बनेता। जी जी। एकर अन्त नहि छै, हँ। शुरुआत भऽ गेलैए। अच्छा, कतऽ कतऽ लागि रहल अछि ई? एखन हमसब बासोपट्टी मधुबनीमे, मधुबनीमे आब एकोटा हॉल नहि यऽ मधुबनी जिलामे। बासोपट्टी में? बासोपट्टीमे यऽ, 400 लागल अछि, काल्हिसँ 400 लागत। फिल्म सिटी के नाम बता दियौ। हुनकर नाम छियनि, ओ हॉलके नाम छियै ओम पिक्चर पैलेस, बासोपट्टी। बासोपट्टीमे एकेटा हॉल छै। जी जी। सुरसंडमे छै अमर टॉकीज सीतामढ़ीमे, ओहिमे लागल छै। दरभंगाके रजनीश साहिलमे काल्हिसँ लागतै, तऽ रजनीश साहिलमे जाउ, ओहिमे एकेटा शो पर डे अछि, 3 सँ 6। पातेपुरमे फेर 4 शो अछि। पातेपुर भेलै मुजफ्फरपुर लग, तऽ मुजफ्फरपुर, समस्तीपुर आओर पातेपुर एतऽ एहि बीचमे छै। मिथिलांचल के बात करी, दिल्लीमे ब्रॉड ब्रॉड इंडिया के बात करी तऽ कतऽ कतऽ लागि रहल दिल्ली NCR मे लागल अछि 3 ठाम। नोएडामे लागल छै PVR मे, तकर बाद पीतमपुरा दिल्लीमे जे छै, पश्चिम दिल्ली पीतमपुरामे M2K हॉलमे लागल छै, आ तकर बाद लोनी बॉर्डर पर कविता सिनेमा हॉलमे लागल छै।